कतऽ गेलियै? हाँ, चलि एलियै। हूँ। पूरे घाम में पसीना तर तर आयल छियै। कहलियै पानी रौदे हेतै तते तऽ। कनिया, कनि पानी दह तऽ। ला, पानी के प्यास लागल। आ ये भेल लड़का पसन्द? केहन छलै? जब हमरे पसन्द नहि भेल तऽ हमरा बेटीके कतऽसँ होतै? पसन्द नहि भेल कैला? लड़का कारी छलै से? ये बात कारी गोर के नहीं। तऽ कोन बात है? बात ई है, लड़का कमाई खटाई नहीं है, नहीं पढ़ल लिखल है। ए, मान के चलू जे आदमी अखनी काम धंधा नहीं करे है, विवाह शादी भेला के बाद में जिम्मेदारी थपेते तऽ ओ निभाबऽ सकतै कि नहि सकतै, केना था पबै? काम धंधा करैत रहितै तब ने बुझतै कि लड़का काम काजुल है। हँ ये, ई बात तऽ ठीके कहै छियै। लिअ, पानी पी लू। तऽ अगर मतलब ई लड़का पसन्द नहि भेल तऽ दोसर ठीन खोजऽ पड़त ने। अहूँ नहि केलियै अपना बहिनके फोन? ये, हम अपन बहिनसँ बात केलियै, ओ कहै छै कहाँ कोनो लड़का नजरमे है। ओकरा बुद्धि होबो नहि करतै। कैले नहि होतै? नजरमे रहतै तऽ कहबे करतै ने। ओ घुमंती दाय है, ओकरा घूमल होय मात्रे एहि सबके बात थोड़े जानत ओ। हमर बहिन पता ओहिने लागल रहै छै, तब पित लहरैत रहैया। कन्या। हाँ बाबू। तू नहि बातचीत केलह गा? हाँ, बात कैलिए है। एगो लड़का आ वो हमरा मौसी के पोता है, ओकरा संगे करती ही। कन्या, मौसी के पोता भेल तऽ भऽ सकैए ने ओकरा भी। भऽ सकै है कि, कैले नहि होतै? तऽ कैला नहि करबै? बात चलाबऽ ने। ओना कथी करै छौ ओ? मोबाइल के दुकान खोलने है। मोबाइल दोकानमे तऽ कमैनी बेसी होइत होतै। हाँ ये, कोनो बिजनेस रहै ने तऽ बढ़िए रहै। है कन्या, बात चलाबऽ ने। हेतै बाबू, हम बात करबै अगाड़ी। हँ, करह बात। भऽ गेल ने? आब अहाँके तऽ नहि घूमऽ पड़त। बातचीत करतै तऽ देखू केना होइ। ठीक है। अहाँके अहूँके नहि पसन्द होइत रहैया लड़का, अहाँके बेटियोके नहि। तऽ लड़का काम करे है के तऽ ओहन लड़का से विवाह करब ने बेटीके, जे काल्हिके दिनमे दुख नहि होतै, तकलीफ नहि होतै। हँ, ई बात तऽ ठीके कहै छियै। अच्छा, बातचीत होइते रहतै, बुझलियै? जब मुँह कान धो गऽ। कनिया, खाना लगबऽ जा। हेतै मम्मी, जाइ छी लगा देला। ए, छोड़ि दह, छोड़ि दह। नाश्ता केने छलियै, एक रत्तीमे खेबै। तऽ हम खाइ छी। रौ भाइ, अहाँ भुखले छियै? ये रोत के रोटी खेने रहियै कनिटा। वएह तऽ कहै छी, ई भुखले रहिए नहि सकैया। कैले हम भुखले रहू? हम घर देखी करे गेल छलियै से। तऽ कथी हम अहाँके कहै छी भुखले रहै लए? तऽ जाउ। आ कहिया अहाँ भूखल रहलियै? ककरा खातिर भूखल बाप रहबै? घर में रहल हो भूखल, लेकिन हमरा ला भूखल रहलियै कहियो? ए, बापो घर में भूखल नहि रहै छलियै। अनसुहात वाला बात नहि बाजू। अहाँ घर में तऽ कहियो काल नूनो भात खा कऽ रहि जाइ छी, बाप घर में 56 प्रकार खाइ छली। बेसी चलि लै छी, टांगो नहि काम करिए ने। टांग कथी भऽ जाइ है टांग में, पूरा जेना बुझाइ झुनझुनाइ है। चाय मलहम लगा लेबै, ठीके रहतै। माय। हाँ बेटी, चल हाँ, चल हाँ, जा, बैग तेग राख, हम कान धो, जा बाहर। हे माय। हाँ। हम पढ़ऽ जाइ छली ने, हाँ, तऽ ओकर बेटी ने दीपक अंकल के, हाँ, तऽ ओ हमरा कहै छली पागल। पागल कहै छला हैं? हाँ, आ कहै छली पढ़िते पढ़िते आरो बनरा जेतै। हाँ, से बात? केहन दिमाग है उ लड़की के, केना हमर बेटा के कहि देलक पागल? हौ जीजा, जीजा छा, जीजा। हाँ, ये ना, ये ये ना बता, रुक, हम कहै छियौ मौसा के। ई कोनो बात भेलै? कथी भेल? हौ जीजा, हमर बेटा के कहि देलक पागल, बढ़िया बात बुझाइ छ? अरे बुआ, पागल कहलको? हाँ मौसा, हम तऽ पीत मसाइ लए चलि गेलियै पढ़ऽ ला। ठीके है, भने चुपचाप चलि गेलक पढ़। हम आबै छी कहने। हाँ जीजा, कहा ओकर बाप के, हमर बेटा के केहन के कहत पागल, हाँ? अच्छा, तो चिंता नहीं कर, हम कहने आबै छी। ठीक है बेटा, तू तू उ लड़की से मुँह नहीं लगैया, मुसा कहै हो। जा जा, बैग तेग राख, जा। साफ दिमाग नहीं है। तब हमर बेटा मना कर देलकै बियाह करे से की वही ने पर सुन नहीं कहते ओकरा बात नहीं ताले सुधरबो नहीं करते। पर हाथ धो बेटा, नाश्ता दऽ दै छी हम, खा ले, खा ले। कहाँ एलै अभी तक? ओना के कहलियै कि जल्दिए चलि आयब, कतऽ रहि गेलै? दोस्त जल्दी लेट भऽ गेलै की। हमरे कारण से लेट भेलैए कि अहाँ कारण से लेट भेलैए? यौ बुझली, हमरे कारण से लेट भेलै। आधा घंटा से हम अहाँके केबाड़ी पीटै छियै, अहाँ उठबे नहि करै छी। यार, हम नहि उठै छलियै खुशी के चक्कर मे, ने एते झाप भऽ गेलै, गपे छोड़ि दियौ ने। उठबो करै छी तऽ अहाँ मुँह धोइ छी एक घंटे मौगी जकाँ। ए तऽ मुँह नहि धोबै तऽ ओनाहिते चलि एबै? चलू चलू। कतऽ रहि गेल छलियै? कतऽ रहबै, नींद नहि टूटै छलै, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। कहू ने, कैला बोलेलियै? बोलली गई दुआरे कि काल्हि अहाँ हमरा घरे आयब। दोस्ती ने दोस्तके बोलबै छियै आ हमरा नहि? दोस्त आयत तऽ हमहूँ आयब अहाँ घरे। बस हम अहाँके तऽ बोलैती, लेकिन नहि बोलाबि सकै छी, कैला कि पाखी अहाँके चिन्ह लेने हब, ओनामे बात बिगड़ि सकै है। अच्छा ठीक है, नहि जेतै हमर दोस्त। केना दोस्त, जबै? जब अहाँ नहि कहबै जाइ लए तऽ हम केना जेबै? लेकिन हम कैला आयब, ई बात तऽ कहू। पहिले आउ ने अहाँ हमरा घरे, अपने पता चलि जायत अहाँके। आओर हमरा पर विश्वास हबे नहि? विश्वास जते हमरा अपने आप पर नहि है विश्वास, तते अहाँ पर है। अहाँ जे कहबै नहि तऽ मौतोके कुआँमे कूदि जेबै, आ ई तऽ छोट मोट बात। हँ दोस्ती ने दोस्त हमर ठीके बात कहैए, अहाँके कहला पर ओकरा लेल ओहो आसाने बात है। ठीके है, काल्हि आउ अहाँ आ हमरा घरे नहि मौसीके पोता बनि कऽ आयब। मौसीके पोता? लेकिन कैला? अहाँ पहिले आउ, हमरा तरफसँ अहाँके लागी सरप्राइज। लू, हम जाइ छी, अयबे करब लेकिन। दोस्त, सरप्राइज? कोन सरप्राइज होतै यौ? ये जेना हमरा दोस्तीनी कहि देलक, अहूँ खोदियार खोदियार कऽ पूछैत रहै छी। अहूँ तऽ छी इएह ठाम आ हमहूँ छी इएह ठाम। जेबै तऽ अपने बुझि लेबै। दोस्त, तैयो गेस करियौ ने। ये, जेबै तऽ अपने मालूम भऽ जेतै ने। जे होइ तऽ मालूम भऽ जेतै। लू ठीके है, चलू आब जेबे करबै काल्हि। दीपक, रो दीपक, रे दीपका भाई, रो अंगना में छ कि नहीं छ? निकल अंगना से। रो दीपका, दीपका भाई। यै यै, सुपारी लाल भैया हल्ला करैया। रो दीपका चारो। सुने नहि छियै? चलू ने, कथी कहैया? कैले ई चिचियाइ है? हते कोनो काम। रो दीपका। हो ये, कैला ओना चिचियाइ छ? तू हमरा अंगना नहि जा सकै छा? रे, हम नहीं जाइ छी तोरा अंगना। कथी भेलै? कथी भेलै? ई जे भेटल साल के हमरा तऽ कहलक हँ कि तोहर साढ़ू के बेटा पागल भऽ गेल हँ, ओकरा इलाज करबऽ। आँय, तऽ हम बुझली ने ठीक है एकर बात। आँय, आब तोहर बेटी जे पागल कहि कऽ किच किचाबै, ई ठीक बात बुझा तोरा सबके? हो भैया, हम जे तोरा कहलियै कि इलाज कराबऽ ओकरा, पागल भऽ गेल छ, तू तऽ ओकरे भलाइके लागि हम कहलियै ग, लेकिन इएह बात हमरा बेटीके नहि कहऽके चाही। नहीं नहीं, तोहर बेटी केला कहलकौ? तोरा ई बढ़िया बात बुझायौ? भैया ओते नहि पीतेथिन। आगे तू कैलू एहन बात कहली ओकरा? दिमाग नहि हा? हमरा पर गुमहर के तके चलते कथी कहबी नहि। बात देखलऽ, बात की है से? ए, तू ओकरे बात पर विश्वास करे छै? आँय, हमर साढ़ू के बेटा नहीं है पागल। तोरे बेटी के तम कहलियो ने बुद्धि कम हो, तोरे बेटी सब अथी हमरा करू। बेटी के बुद्धि कम नहि, तोर सारू के बेटा सही में पागल छा। जते जल्दी इलाज करा लेबा, बढ़िया चुप रहता। लियै, बड बजलियै अहाँ। ठीके तऽ पापा कही गे माय, ई बुढ़बा केहन के अथी कहे लागी। चुप गे, तू बड काबिल भऽ गेल ग। पागल ऊ नहीं, पागल तू छ। हौ भैया, कैला तू सनकल जी का करै छा? जा ना। रे रे, हम शंकर जी का करे लागलिए? आय, तोरा घर के लागी की की नहीं केलियो, तुरंते गुण बिसर जाइ छ। ए तऽ आब तू हमरा उलहन दै ला लागा ने? आब केने छा दै खेलागे? तऽ देत नहि, देत नहि, केना एतौ देत ने उलहन? अहाँके बेटी केहन के कहत ओकरा पागल कहे? सब बाप बेटी दुनू एके रंग भऽ गेलैया। हो पापा, माय तऽ ओकरे पक्ष लऽ के लड़ी हो। कैले नहि लड़तै? कैले नहि? पागल है कि घसकल है, तू ठीक कर देबे जाके। एक रति ताकि देलको तै खातिर तू ओकरा अथी कहले बात? तऽ पागल के पागल नहीं कहती तऽ कथी? चुप न बैसते छै। भैया, गलती भऽ गेलै, माफ कर दो तेकरा सबके। ए, माफ करे हे, माफ कर दे हमरा बेटी के। हम कोन गलती के लिए गो? अहाँ गलती नहि करै छियै? नहीं गलती केला ग, तोहर बेटी गलती करे हो ने ना? आय, तोरा सबके नहीं कहे, जते अपना जी का माने छौ तते तो सब देह पर नहि, डके नहि, डगर। अपन बेटी के पक्ष लै छियै तहिना ओ अपन आदमी के पक्ष नहि ल तऽ झूठे पर हे। भैया, गलती भऽ गेलै, नहि बजतै आइ दिन के बाद कोइ। नहीं कह तऽ कनिया केना बाजे ह बौआ। ठीके है। ठीके, हम जाइ छी। बिसरि जाइ है काल्हिके दिनमे हमरा कते मदद केना है। हेलो, केना सुति रहलियै? कहाँ सुतलियै, जगले छी, बोलू ने। ए तऽ जगले छियै, खाना खा लेलियै? हँ, हमसब तऽ खेली, अहाँ खेलियै? नहि नहि, अभी नहेबे केलियै, भरखर दालि छी चढ़ा देने, खाना बनि जेतै ने तब खबै। आइ आइ अपनेसँ बनबै छियै खाना? होइए बनबल? दूरे भाई, हम कहूँ धिया पुता छी से नहि होते हमरा खाना बनबल, बना लै छियै। आइ आइ तऽ हमरा कहाँ कहियो बना कऽ खिएलियै एहि लऽ? ओ ये यहाँ छिते छली तऽ हम केना बनैयै? आ हमरा कहूँ शौख लागल हब से? आ ये तऽ मजबूरीमे खाना बनबऽ पड़ै हब। अभी ड्यूटी से अयली आ भूख लागल हब तऽ बनाबऽ तऽ पड़लै। केना बुझाइए तऽ एहि लए जे हम घरे खाना बनबैत रहै छलियै तऽ बड़ दूषित रहै छलियै अहाँ, आब कहू तऽ केना लगैए? उहे बात सब तऽ याद चलि अलक, ओहीसँ तऽ फोन केलियै। ठीके हइ, तऽ जाउ ने तऽ हाल छिन अपना कऽ खा लेब। हँ हँ, बना लेबै। तऽ बारह बात सुनाउ ने, लड़काके भाँज लगली कि नहि? ये लड़काके तऽ भाँज लगबे करतै, लेकिन अपन बाबू नहि, देखियौ ने, सुपारी लाल बाबूसँ झगड़ा कऽ लेलकै आइ। झगड़ा कऽ लेलकै? कैला, कथी भेलै से? अपन पाखी नहि ओहि लड़काके पागल कहि कऽ जिसका देलकै, ताहि दुआरे सुपारी लाल बाबू आयल छलै उलहन देलनि। ए तऽ पागल कहि देलकै ने? इहो छोड़ी ने, कोन जरूरी छलै ओकरा पागल कहि के जिसकाबऽके? दिमाग खराब कऽ दिहो छोड़ी। अहाँ टेंशन नहि करू। आ पाखी कोन खराब बात कहलकै? ठीके बात तऽ कहलकै। पागलके पागल नहि कहतै तऽ कथी कहतै? तऽ उहे बात लए बुढ़बाके लागि गेलै। है, बात ठीक या गलत के नहीं है, बाबू सुपारी लाल काका से ढोवा लेने है, समस्या तत है। तऽ ओना कथी पैसा लेने तऽ पैसा नहि देतै ओकर से? ओना अहाँ चिन्ता नहि करू, माय समझा देलकै सुपारी लाल बाबूके। हाँ तऽ कहै छी ओकरा जोरे नहीं कभी झगड़ा लड़ाई करे लागी, बुझली ना? ना तो उसका आदमी मार करे लागी। हम कैला उसकेबै? जब अहाँ खाना बना लूगा, खा लूगा। होतै, ठीक है, हम जाइ छी खाना बना लिअ, लेकिन अहाँ सबके समझा बुझा के राखब। होतै। होतै, लू तऽ रखै छी। देखी, बात बातमे भुला गेली, दालिके छलै हम चढ़ा देने। लू लू, रखै छी। बेकार एते बात कहि दै छियै ओकरा, आब नहि कहऽ पड़तै कुछो। एगो बात कहियौ? हाँ जीजा, कथी कहै छ, कह न। अपना मुन्नाके ई सब कैला पागल साबित केलकै, से बात हमरा समझमे नहि आबैए। हो जीजा, से बात तऽ तोही जनब, तोहर पड़ोसिया ककर खेल है नहीं है। हमरा बुझाइए कि कोइ नहि चाहै है कि एकरा दुनूके शादी होय, ताहि दुआरे एतेक खेल भऽ रहल है। ए, से बात है ने? आइ हो जीजा, के ओना करे है से नहीं था लगला? से जे रहितै हमरा थाह लागि गेल तऽ हम की से की रहितियै कऽ देने। ठीके है, ध्यान दै पड़तै एहि बातपर। हौ जीजा, कैले ध्यान देबह उ बात पर, जब हमरा ओहि लड़की से शादिये करे के नहीं है तो कोई खेल बेल कर, हमरा ओहिसे मतलब नहीं है, दूसरे लड़की ताक। लड़की तऽ हम तकबै, लेकिन एहि बातके सच्चाइ की है से पता लगनाइ बड जरूरी है। हौ जीजा, एते दिन से हमर बेटा जिद पर अड़ल छल, आब तू बूढ़ में कैले एते फेतरत उठबै छ? नहि नहि साली जी, ई गलत साबित केने छलै ताहि लए हमरा कोनो एहसास नहि आयल। ई जे पागल साबित केलकै से हमरा उचित नहि बुझायल। हौ जीजा, ककरो पागल कहने से हमर बेटा पागल भऽ जेतै? आँय? नहि, कह ने एगो बात, ओकरा कहनाइ जरूरी है? आँय? हम एतने बात कहै छियौ, नहि लड़, नहि झगड़, एते टाइम दोसर लड़की तकै पर ध्यान दह जे हमर बेटाके बियाह भऽ जाय। ओ तऽ हम टाइम देबे करबै आ ताकबे करबै, आइसँ नीक लड़की ताकबै, सेहो बुझि जाय एगो बात तू। हँ जीजा, से तऽ तोरा पर विश्वास छह हमरा। गजवाली, ओए, भोरे भोरे घर में अहाँ कथी करऽ लगलिए? दराज में कपड़ा लत्ता नहि छिड़ियाल छलै, उहे कहलियै सरिया तऽ लै छी। भोरे भोरे तऽ कथी करतियै अखनी? पाकी सुतले है, उठल के नहि? ये उठेलियै यऽ, नहि उठलै तऽ छोड़ि देलियै। दर भाई, छोड़ि देलकै या? नहि नहि, बियाह शादी कऽ के जेतै तऽ इएह ढाकी रहतै ससुरोमे ने? आँय? उठाओ ओकरा। उठा दै छियै, बुझाइ लेट से सुतबै ते खातिर नींद नहि पड़ै। बाकी उठाओ ओकरा जल्दी, एना बहस जेतै। बाबू, एकटा बात सुनत ने? हाँ, बोलो ना, कोन बात है? चलिया। कहलियै हम अपना मौसी पोताके फोन कऽ देलियै, ओ अबै भेट घाट करब। मौसी पोता के आइ है घरे बोला लेल है या? हाँ माय। कैले बोला लेल घरे? कहिता ने कम से कम से बजबै छी। ओरियानो पोरियान कुछो नहि भेल है। एह, कथी ओरियान परियान करता है? भने अबे है, चाय ताय पीते, तेकर बाद बात मिल जेतै तऽ खाना उना खा कऽ चलि जेतै। ओहो कोनो दूर के लोग थोड़े है, अगर मौसी के तऽ पोते है ने। ये यहाँ तऽ हमर बाते नहि बुझै छी, कथी कहै लए चाहै छी हम। आब मर मेहमान आबै छै, तरकारी तीमन तऽ लाबऽ पड़ै छै ने। हँ, सब चीज भऽ जेतै। कनिया, ओ अबै छै? अखन ते अबै छै? हँ, अबै रास्तामे चलि आयल फोन। पहिल बेर कनिया दिमाग लगे लागल, सही काम के लागल। देख कतऽ अबै ठीके छै। छै, दिमाग वाला काम केलकै तऽ आब होते हम एना देखै छी। ओरियान पोरियान करऽ पड़तै ने। चल बच्चा। जो गे, जो तू मुँह अपने धो। से चाय बनोगे, मुँह कान धोआ, चाय जो मुँह बनोगे। अरे, कुर्सी सब कहाँ है? आये, कते कुर्सी कथी होतै? दुईटा तऽ हेबे करे ने। अरे, उ हम देखलिए दूटा छिपते है से। हाँ तऽ? कम से कम दूटा आरो चाही ने। पहिले टांगो रखते वही पे। आँय, चौकी नहीं है? बखलेल नहीं बतियाइत रहे छै ये। एके गोरा तऽ अइतै। आ कहूँ दू आदमी से चलि एतै तऽ दुई अहाँ आदमी जानलियै? दुई आदमी अइतै ना तऽ दूगो कुर्सी है, एगो है, भीतर में निकालि दे। हाँ, जल्दी से चाय बनाओ, हम मुँह कान धोइ छी। कहाँ गेलै? कते लेट कऽ देलकै इहो छड़ा। क्या है खराब है? कहाँ अबै है? वहाँ पे। या कहीं कुर्सी कथी, कुर्सी कथी होतै? भेलै ने? हाँ, भेल। हाँ, भेल, रह दियौ। आइए, कथी कथी बना दिए खाना में? तू पहिले खाना कथी बना, पहिले चाय बना। बनबै छी गे चाय? हाँ, बनबै छी हौ। ये जाउ ने कनि, अपने सब ओरियान कऽ दियौ ने। कह दै छियै। अहाँ कते उगताइ लगै छै ने अहाँके। उगताइ वाला पानी नहि जाइत कहियो लेकिन। आ हल्ला नहि करू। हम कहाँ हल्ला करै छियै? शान्तिसँ रहू। ये अबै है, भेलै चाय? ए, की कहै छै, भऽ गेलै, खदकै छाँकि कऽ दे। बाबू, इहे भेलै हमरा मौसीके पोता। रे भतीजा, ई हमर ससुर है, ओ सासु। आ खुश रहू बौआ। खुश रहू बौआ, खुश रहू। बैठू ने बौआ, बैठू। बैठू। बैठू, चाय लगाउ ने। दही ने भेलौ छान। बौआ, अहाँके दीदीके बियाहमे नहि देखली अहाँके। दोकानके सामान आनऽ चलि गेल रही पटना, तऽ घूमऽ बेरमे गाड़ी नहि पकड़ेली, ताहि दुआरे बियाहमे नहि आबऽ सकली। हाँ बाबू, नहि आबि सकलै। हँ, तहीसँ नहि चिन्हऽमे आयल ग। देखने रहै तब ने लोक चिन्है है। ए, चाय। के पाखी, दही ना, दही दही ले ले। बौआ, चाय पी। या, धऽ दै छियौ। हे, लड़का सब पूछे ना कुछो कुछो? चाय पियत छी। अच्छा। ए कनिया, बौआ बैठाओ ने बौआ के। बैठ पागी, बैठ। बौआ, कथी नाम भेल अहाँके? बौआ, नाम नहि कहलियै। अमन कुमार। ए, अमन कुमार ने? ठीके है। ओना सब बात तऽ हम पता लगाए लेबै, कियाकि हमरा पुतुआके तऽ सब चीज जानकारिए है। एना करू, लड़का लड़की दुनू कोइ अपनामे बातचीत करब तऽ कऽ लिअ जाकऽ। हाँ, जो ना भतीजा, बात कर लेगा ना, बढ़िया रहतो तोरे दुनू कोई के लागी। जो बेटी, जो। जाओ बौआ, जाओ। साथे बियाह करब तऽ नीक रहत ने बातचीत कऽ लेब तऽ। हँ, आइ काल्हि लड़का लड़की बात केने रहै तऽ बढ़िआँ रहै। कनिया कप तप धरऽ, फेर खानो बनबऽ पड़तै ने, तालू सब बात करे आब। लिअ, बड़ नीक चाय हमरा नहि भेटायल। चीनी बेसी धऽ देने है। ले कनिया ले, जा फेंक दिअ कप भुला। आने गेली कहिया एकरा चीनी कम देतै, दालिमे नून बेसी दऽ दै है आ चायमे चीनी बेसी दऽ। उ बनेलकै या ऐसे कि पाखी बनेलकै या? गलती भऽ गेलै। अपने बेटी बनेने है, दोसर के बेटी के दोष नहि दियौ। केना अहाँके हम पसन्द छी? अहाँ हमरा पसन्द छी, लेकिन इम्पोर्टेंट ई बात है कि हम अहाँके पसन्द छियै। ए तऽ लड़कीके मनके बात बुझी ने, अपना पसन्दसँ पहिला लड़कीके पसन्दमे की हइ नहि हइ ताहिके ख्याल रखी। यौ, की सोचऽ लागली? हम पसन्द छी कि नहि, कहू ने। हँ यौ, पसन्द छी हमरा अहाँ। ए तऽ पसन्द छियै, आरो कुछो पूछऽके यऽ? नहि, नहि कुछो पूछऽके। अहाँके पूछऽसँ पहिले अहाँके मनके बात हम जानि गेली। कहली, अहाँ हमरासँ बियाह करबै? हँ, करबै की। अहाँ करबै ने? हँ, हम करबै। ये बात विचार जे करै छै तऽ बुझाइ है खुश से। हम तऽ पहिले जे अहाँ अनुमान नहि करू, आबऽ नहि दियौ। बातो से था लागि ये ले, केना तऽ बाकी पसन्द है? हाँ पापा, पसंद है। अहाँके? हँ, पसन्द है। भऽ गेलै तब तऽ बात अकरे दुनूके भऽ गेलै राजी। तऽ आब एना छै ने, घरो परिवार से बातचीत करऽ पड़त ने। ओ तऽ बाद के बात है, लड़का लड़की राजी भऽ गेलै तऽ भऽ गेलै ने। हँ, से हे बात। कनिया, जा लऽ जा तो अपना भतीजा के लऽ जा, खाना पीना आब खाइए के जेतै, जा घरमे बैठाबऽ। चल भतीजा, चल। जा, जा, जा। ये ओना तऽ लड़का देखने निमने है ने। बौए जी का मुँह कान मिले है ने। हाँ। ओहने पातर छितर है के। ओते उमरगरो नहि बुझाइ। पच्चीस सँ बेसी 20 21 होइ हाल होतै। हँ हँ, ओहिने भेल। कोनो विधि भऽ जाय कथा।